सामाजिक सञ्जाल टिकटक मार्फत अश्लील तथा आपत्तिजनक सामग्री प्रसारण भऽ रहल कहैत महोत्तरीमे युवा अभियानी सब एकर नियंत्रण के मांग कयने अछि। बृहस्पति दिन टिकटक बंद समिति के अभियानी सब महोत्तरी के प्रमुख जिला अधिकारी लालबाबू कवाड़ी के ध्यानाकर्षण पत्र बुझौने छै। ओ सब न्यू स्टार नामक टिकटक आईडी मार्फत निरंतर अश्लील सामग्री, गैर फैजैत अभद्र भाषा प्रयोग तथा विशेष क कऽ महिला सबके लक्षित क कऽ आपत्तिजनक टिप्पणी आ वीडियो सब सार्वजनिक भऽ रहल आरोप लगौने छै। एहन गतिविधिसँ सामाजिक नैतिकता के गंभीर रूप में असर पहुंचा रहल कहैत ओ सब संस्कार आ संस्कृति संरक्षण के लेल कार्यवाही करऽ सेहो मांग कयने छै। हमसब टिकटॉक के मार्फत से जे समाज में विकृति फैलाबि रहल छलै न्यू स्टार नामक आईडी से, ओकर खिलाफ हमसब आइ जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझेली और सीडीओ साहब से आश्वासन हमरा सबके भी मिलल। हमसब जल्दी से जल्दी उनका ऊपर कार्रवाई करबै। हमसब डिलीगेशन उनका देलियै, हमर सबके मांग जल्दी से जल्दी पूरा होय पड़लै। 7 दिन भीतर आवश्यक कदम नहि उठला पर शांतिपूर्ण आंदोलन करऽ बाध्य हेबाक समेत संघर्ष समिति चेतावनी देने छै। अभियानी सब रविन्द्र सनातनी, सुमन चौधरी, पंकज सनातनी, शिवम सनातनी, मनीष शाह लगायत ध्यानाकर्षण पत्र बुझाबऽ पहुँचल छल।